एखन गामके बात कहलखिन ई कोन की अहाँके लाइन की छलै गामवला कविता जे सुनेलियै की नाम छनि हुनकर? सुप्रीता। सुप्रीता की लाइन छलैए, बड़ा सुन्दर। आब कहाँ ओ गाम रहलै। आब कहाँ ओ गाम रहलै। तऽ हम एकटा कविता लिखने छी, मकान होइत घर। जे आइ काल्हिके जे मकान तऽ भऽ गेलै सब बड़का बड़का, लेकिन ओ घर केना बनि सकै छै आओर केना बनबाक चाही ओ छै कि वासंती शोभासँ भरल एक घर छल जे आब मकान भऽ गेल। समय बदलल, दिन बदलल और ई जहर नहु नहु पसरल। घरक शोभा छल हल्ला गुल्ला, तुलसी चौरा, हंसैत घर आंगन, चिड़ै चुनमुनी, साँझ बाती, संगी साथी। घरक शोभा छल हल्ला गुल्ला, तुलसी चौरा, हंसैत घर आंगन, चिड़ै चुनमुनी, साँझ बाती, संगी साथी। संगहि एक दोसर के पीड़ा और खुशी के अनुभव करैत पारिवारिक सदस्य। समयक संग संबंध हेरायल, जीवन जीवाक ढंग बदलल। आब बाहरी बसातो के किवाड़क भीतर अयबाक जरूरी नहि बुझना जाइछ। घरक लकड़ीक मोट केवाड़ सदिखन करैत अछि रखवार आजुक मकान के। एहने किछु मकान घरक गला घोटि देलक, किएक तऽ समय बदलल, दिन बदलल और ई जहर नहु नहु पसरल। आब नहि ओ पोखरा पाटन घर अछि, आब नहि ओ तुलसी के गाछ रोपल जाइत अछि। बंदे घर में धर्म संस्कृति परसल जाइत अछि। घरक सहजता पर पारिवारिक प्रदूषण विषाक्त बना रहल अछि संबंध के। और हम अहाँ बाकी सब कियो नहु नहु हरेक घर के मकान होइत देखैत रहलहुँ। हमरा सभक घरक बच्चा आब आमक गाछी में तितली आ भमरा नहि पकड़ैत छथि। आमक गाछी में एम्हर उम्हर घूमनाइ और काँच पाकल आम के धप से खसे के सुख नहि जनैत छथि। हुनक नेनपन बंद घरक तेज संगीत आ टीवी वीडियो में कतौ हेरा गेल छनि। घरक घरनियों के कतऽ पलखैत छनि, घरक घरनियों के कतऽ पलखैत छनि कि ओ घर के घरे बनल रह देत। हुनको तऽ पड़ोसी आ सगा संबंधी के बीच अपन शान के ऊँच राखऽ के छनि। मकान के सजौनाइ आ संवारनाइ छनि। एना में घर घर कोना रहत, ओकर मकान भेनाइ वाजिबे छै। तें आउ हम सब मिलके एक नवीन कल्पना करी। ते आओ आइ हम सब मिलके एक नवीन कल्पना करी जे एकटा घर होय जकर खुलल खिड़की आ दरवाजा होय, जे एकटा घर होय जकर खुलल खिड़की आ दरवाजा होय, जतय बच्चा के किलकारी होय, एक दोसर के जानै बुझै लेल स्नेहिल मन होय। ते आओ एक बेर कोशिश तऽ करी कि घर के घरे रह दी आर ओकरा मकान हेबा से बचा ली। धन्यवाद। सभागार में उपस्थित सब गोटे के प्रणाम। बेसी विलम्ब नहि करैत सीधे सीधे हम कविता पर अबै छी। अपना समाजमे जे किछु लोकक, अपना समाजमे नहि बुझू जे सब समाजमे किछु एहि तरहक मनोवृत्ति होइ छै जिनका ऊपर हम रचना केने छी। बिना बातक बुझौअली बुझाबी अहाँ, मारी झटहा कते के खसाबी अहाँ, बिना बातक बुझौअली बुझाबी अहाँ, मारी झटहा कते के खसाबी अहाँ। देश दुनियाक नारीक चिंतक बनल, देश दुनियाक नारीक चिंतक बनल, निर्दयी आतताईक निंदक बनल, निर्दयी आतताईक निंदक बनल, माझ मंचक पघारै शेखी मुदा, माझ मंचक पघारै शेखी मुदा घरमे गृहिणीके गर्दनी दबाबी अहाँ, घरमे गृहिणीके गर्दनी दबाबी अहाँ, मारी झटहा कतेके खसाबी अहाँ। मातृभाषानुरागी थिकहु और सो, मातृभाषानुरागी थिकहु और सो, मैथिली कानि रहली तदपि नोर सो, मैथिली कानि रहली तदपि नोर सो, अपन नेना बजै तू तड़ाका जखन, अपन नेना बजै तू तड़ाका जखन, मुस्कुरा मुँह में जाबी लगाबी अहाँ, मुस्कुरा मुँह में जाबी लगाबी अहाँ, मारी झटहा कतेके खसाबी अहाँ। नीति शास्त्रक अहाँ नीक ज्ञाता थिकहुँ, नीति शास्त्रक अहाँ नीक ज्ञाता थिकहुँ, पंचतंत्रक रचयिताक भ्राता थिकहुँ, पंचतंत्रक रचयिताक भ्राता थिकहुँ, भूल चूको सचूकी ने मौका कोनो, भूल चूको सचूकी ने मौका कोनो, ओढ़ी कम्बल घटा घट चढ़ाबी अहाँ, ओढ़ी कम्बल घटा घट चढ़ाबी अहाँ, मारी झटहा कतेके खसाबी अहाँ। नाम जपियौ ओकर ओ अहाँके जपै, नाम जपियौ ओकर ओ अहाँके जपै, कार कौआ के सुगर गवाही बनै, कार कौआ के सुगर गवाही बनै, भेद खूजै त कंठी पहिरी लैत छी, भेद खूजै त कंठी पहिरी लैत छी, आ बैसी मंदिर में घंटी डोलाबी आ, बैसी मंदिर में घंटी डोलाबी आ। आब एकटा गजल सुना दै छी अहाँ सबके, और हमर इच्छा रहैए जे अन्तिम पंक्तिमे अहाँ सब थोपड़ी बजबियै, जखन जखन टच करए ने तऽ कनि थोपड़ी बजबियै तऽ हमर मनोबल बढ़ैए। मैंडेटरी छै थोपड़ी हँ, बजेनाइ। तहन कनि जे छै से नीक लगै छै, कविके बढ़िआँ ओ लगै छै। जा तक नहि होइ छै ता तक कवित्री आगू नहि बढ़ै छै। प्रीत के दीप बारल रहई साँझ सौ, प्रीत के दीप बारल रहई साँझ सौ, बाट हेरिते रहलियै ने एलियै अहाँ, गीत में मीत कहने रही हाल सब, गीत में मीत कहने रही हाल सब, बात बुझता न किछो बजलियै अहाँ, प्रीत के दीप बारल रहई साँझ सौ, कोढ़ धक सा धड़कलै न जाने किया, जाय ऐना सनैना लड़ा ले लियै, कोढ़ धक सा धड़कलै न जाने किया, जाय ऐना सनैना लड़ा ले लियै, प्रश्न पर प्रश्न हम ही स्वयं से करी, दैत ठोकल जवाब हरा दे लियै, प्रश्न पर प्रश्न हमही स्वयं सँ करी दैत ठोकल जवाबो हरा देलियै भाव के ज्वार भाटा में उब डुब करी भाव के ज्वार भाटा में उब डुब करी हाथ धोकान हमरा उठेलियै अहाँ भाव के ज्वार भाटा में उब डुब करी शून्य में शब्द लिखिए धराधर कते एकटा आदत रहै छै लोकके शुरूमे धियापुतामे जे शून्यमे बड़ लिखै छै अनेरोके किछु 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 दिमागमे जे चलैत रहै छै से ओ लिखैत रहै छै शून्यमे शब्द लिखिए धराधर कते लिख कऽ झट मेटाबी पुनः लिखिए शून्यमे शब्द लिखिए धराधर कते लिख कऽ झट मेटाबी पुनः लिखिए टोकि दै जाके पोज बदली अपन जाइत मातै ओकर पूर्ववत रमियै सब पाँती सजल छल अहीँक नामसँ सब पाँती सजल छल अहीँक नामसँ तह हटा कऽ ने तकरा पढ़लियै अहाँ सब पाँती सजल छल अहीँके नामसँ। आब एहि रचनाके आत्मा छै अन्तिम 4 पंक्ति। प्रेम पर्याय थिक त्याग विश्वास के, प्रेम उन्मुक्त मीराक पद में रमै। प्रेम पर्याय थिक त्याग विश्वास के, प्रेम उन्मुक्त मीराक पद में रमै। प्रेम सूरक नयन, प्रेम तुलसीक मन, प्रेम सैयद के रस खान कवि बनबै। प्रेम सूरक नयन, प्रेम तुलसीक मन, प्रेम सैयद के रस खान कवि बनबै। लौह तन स्वर्ण बनितै अहाँके स्पर्शसँ, लौह तन स्वर्ण बनितै अहाँके स्पर्शसँ, मुदा पारस बनल ने छुअलियै आ लौह तन स्वर्ण बनितै अहाँके स्पर्शसँ। प्रीत के दीप बारल रहै साँझ सँ। बहुत बहुत धन्यवाद। एस के और the art and culture trust of India के तरफसँ जे कार्यक्रम भऽ रहल अछि, CSTS खास कऽ के विशेषकर बौआ देवी के गीत सुनैके लेल जानल जाइत अछि। तऽ जी मैथिली मचान CSTS बौआ देवी के गीत सुनैके लेल जानल जाइत अछि और हमसब हिनक अनुयायी छी, भक्त छी गीत में। और पद्मश्री हमर सभक प्रेरणा। सभागार में जतेक लोक आयल छी उपस्थित, सबके शुभकामनाएँ करै छी जे सब आदमी शुभकामना करै छी, सब आनंद रही, सीधे सोहागे भरल पुरल। हम इएह आशीर्वाद देब, शुभ प्यार सबके। आ हमरा बड़ा मोन आनन्द भऽ गेल सबके देख कऽ। सविता झाके एतबा धरि कयलनि जे जतऽ जतऽ ई चीज पहिले बहुत दिनसँ हम बचपनेसँ बहुत जहाँ तहाँ देश विदेश तऽ बहुत ठाम जा चुकलहुँ हेँ, लेकिन जे शोभा ई धरैए जे ई बजबै छथि, जतऽ ततऽ ई काजके लऽ कऽ उपस्थित छथि, आ सब लोक भेँट घाँट भऽ जाइ छी। हिनकर रहै छनि स्वागत तऽ पान मखान अपना देशक जतेक जे छै। आ एहि जे बात सब कविता सब सुनलहुँ हेँ, हुनकर गीत सुनलहुँ हेँ, हम की सुनायब गीत? अहाँ सभक गीत सुनि कऽ हमरा मोन बड़ आनन्द भेल हँ। अहाँ सबके कविता सुनि कऽ सेहो बड़ मोन लागल हँ। लागल हम मिथिलेमे छी, जेना गामे घरमे छी सएह। हम तऽ एक अवस्था पर आबि गेलहुँ हेँ, हम कि छोट मोट कि सुना दै छी। सुनबै छी समदाउन, ओना छोट टेमके भाव। राजा हेमत को गौरी जनमा ले गौरी जनमा ले शिव ले लयांगो ले लगाय। राजा हेमत को गौरी जनम लेल गौरी जनम लेल शिव लेल अंगोली लगाय। बसहा के पीठी शिव डोली या फनाओ लानी डोली या फनाओ लानी बाघा बार लागा ला ओ हार बाघम बार लागा ला ओ हार। बडोली बसहा के पीठी शिव डोली या फनाओला ने डोली या फनाओला ने बा गाम्बार लागा ला हार। हिली लिया मिली लिया सखी हे सहेली या सखी हे सहेली या आबे गौरी होए ती बीरा नहीं ले लिया मिली लिया सखी हे सहेलिया सखी हे सहेलिया आबे गौरी होए ती बीरान। बहुत नीक लागल एहिठाम जे सुस्मिताके सरस्वती वन्दना समुच्चा हृदय हृदयमे वीणा वादिनीके झंकार जगा देलनि। तऽ बौआ दाइके गीत करा देलनि। बहुत लागल जेना गामे घरमे छी, एहि तरहसँ बहुत नीक लागल। आ कुमकुम जी बसन्त आनि देलनि, तकर बादे आ फेर घरके बनबैके एकटा सेहो अथी कहलनि जे सान्त्वना जी तखन अपन कविताके माध्यमसँ बहुत किछु कहले जे हम की छी आ केना की करबाक छै हमरा सबके। सबके पास समस्या छनि। आरती जीके तहिना बेटीके जन्म पर जे दर्द छै, तहिना सुप्रीताके कविता जे हमरो पढ़ऽ दिअ, बहुत जे स्थिति छै गाम घरके, बहुत की कहल जाय सब पर। आभा झाके कविता सेहो तेहने बहुत नीक लागल। बहुत बहुत आभार और धन्यवाद, बेर बेर धन्यवाद। कतऽ गेलखिन सविता जीके बेर बेर धन्यवाद जे नारी शक्तिके एतेक आगू बढ़ेलखिन संस्था ई प्रोग्राम कए कऽ जे मैथिल कवित्री सम्मेलन पहिल बेर भेल। आब अपन कविता हम दू लाइन सुना दै छी। हमर कविताके शीर्षक थी हम नारी छी। हम नारी छी, हम नारी छी, ई अपराध हमर तऽ नहि जे हम नारी छी। अहाँके लेखनी, अहाँके लेखनी हमरा संस्कृतिके उत्कर्ष तक पहुँचा देलक। अहाँके लेखनी हमरा संस्कृतिके उत्कर्ष तक पहुँचा देलक। धरतीके प्राणी ने देवी धरि बना देलक, धरतीके प्राणी ने देवी धरि बना देलक। मुदा मुदा अहाँ बना देलहुँ, मुदा अहाँ बना देलहुँ हमरा पतालक छातीके विदीर्ण करैवला एकटा चित्कार। अहाँ बना देलहुँ हमरा पतालक हृदयके विदीर्ण करैवला एकटा चित्कार। प्रकृति पट्टी पर उमड़ैत कोशीक हाहाकार, प्रकृति पट्टी पर उमड़ैत कोशीक हाहाकार। ठोर पर अबैत अछि कखनो शरद प्रात, ठोर पर अबैत अछि कखनो शरद प्रात, कखनो पूसक सर्द राति। दर्पणमे जखन अपन चेहरा देखै छी, दर्पणमे जखन अपन चेहरा देखै छी, सीताक व्यथित परछाइ पिपनीक ठोर पर, सीताक व्यथित परछाइ पिपनीक ठोर पर थरथरा जाइत अछि, पिपनीक ठोर पर थरथरा जाइत अछि। हमर आँचर चान तारासँ नहि, हमर आँचर चान तारासँ नहि, राहु केतुसँ भरि जाइत अछि। मुदा नहि, आब नहि, मुदा नहि, आब नहि, आब हवा छुबि नारीके मैल नहि करत, आब हवा छुबि नारीके मैल नहि करत। हम बुझि गेलहुँ, हम बुझि गेलहुँ जाहि हारमानसँ अहाँ बनल छी, हम बनल छी, प्रकृति कुसुमार बनल अछि, तखन कोनो चीजके दोषी हमही किएक? जाहि हाड़ मांससँ अहाँ बनल छी, हम बनल छी, प्रकृति कुसुमार बनल अछि, तखन दोषी हमही किएक? कलंकित हमही किएक? कलंकित हमही किया? वएह हाड़ वएह मांस नहि नहि, आब जमाना बदलि गेलै, आब जमाना बदलि गेलै। देशक आजादी नारीक अन्तरमे उतरि गेलै। आब जमाना बदलि गेलै, देशक आजादी नारीक अन्तरमे उतरि गेलै। एकटा रौद बनि, एकटा रौद बनि नारीके अन्तरमे पसरि गेलै। घर बाहरके जगमगाइत, घर बाहरके जगमगाइत आकाश छुआके परिकल्पनासँ प्रेरित परम्परा अपरम्पराके ध्वस्त करैत, परम्परा अपरम्पराके ध्वस्त करैत नवनिर्माणक आकाशमे, नवनिर्माणक आकाशमे नवल सूर्योदय भरैत, नवल सूर्योदय भरैत नारी भागि रहल अछि, नारी भागि रहल अछि। नहि तऽ ओकरा अपन पहिरावाके ख्याल अछि, नहि लोकक आलोचनाके ख्याल अछि। नहि तऽ ककरो ओकरा अपन पहिरावाके ख्याल अछि, नहि तऽ ओकरा ककरो आलोचनाके ख्याल अछि। नारी भागि रहल अछि। नारी बुझि गेल जे आङ्गुर देखेलासँ कुमर बतिया जकाँ हमर चरित्र नहि खतम भए जायत। हमर खतम हैत चरित्र तऽ अहूँके चरित्र खतम हैत, ई नारी बुझि गेल। सबकिछु सहैत नारी भागि रहल अछि आइ। छत विछत लहु लहुआन पैरसँ, छत विछत लहु लहुआन पैरसँ भागि रहल अछि। जन्म अहीँके दैत अछि, फेर जन्म अहीँके दैत छी, विधाता अहाँ बनि जाइ छी। जन्म अहीँके दैत छी, विधाता अहाँ बनि जाइ छी। नारी विमर्शक, पुरुष विमर्शक बदला नारी विमर्शक गप करै छी, पुरुष विमर्शक बदला नारी विमर्शक गप करै छी। हम नारी छी, हम नारी छी, लक्ष्मी दुर्गा कल्याणी छी, हम नारी छी।